जनकपुर जे छलै, किता नंबर 1 गाँव ब्लॉक जमीन छलै। तऽ गाँव ब्लॉक जमीनमे बसोबास करेलकै जनकपुरके, ताहिसँ पहिनहिसँ ई गंगा सागर छै, धनुष सागर छै। आओर गंगा सागर धनुष सागरके डील बिना पोखरि नहि भऽ सकै हइ। आओर ई पोखरि केओ हम खनने छी से बात नहि, बहुत पुरान हइ। आ गंगा जीके बाहेक ई गंगा सागरके जल पवित्र छै। एकटा गंगा सागरके जलके की छै महत्व कि जते जनकपुरवासी छै, धर्मावलम्बी सब छै, प्रत्येक धर्मावलम्बी धर्म धर्म मन्दिर सब की करै छै तऽ एहिमे जलाशयमे स्नान करै छै, एकर जल लऽ के पूजा पाठ करै छै। आओर एहि जल लऽ के जानकी मन्दिरपर, शिव मन्दिरपर सेहो चढ़बै छै। आओर ई जलाशयके अपनेके बहुत पुरान सबमे आओर कएटा इतिहासकार आओर कवि सब सेहो एकर वर्णन कयल गेल छै। आओर जनकपुर महात्म्यमे सेहो एहि जलाशयके महात्म्यके विषयमे चर्चा छै, चर्चा छै। जी।